स्वागत अछि अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल आदित्य आर्ट्स क्लास में। आइ के क्लास अछि मैथिली के 25 मोस्ट लघुत्तरीय क्वेश्चन। एहिसँ पहिले अहाँ सबके 25 गो लघुत्तरीय क्वेश्चन हम करेने छी। अगर अहाँ सब ओ वीडियो नहीं देखलहुँ हन तऽ वीडियो जरूर ओहो अहाँ सब देख लेब। आइ जे छै अहाँ सबके एहि सेशन में 25 गो लघुत्तरीय क्वेश्चन के हम आंसर दऽ रहल छी। अहाँके एग्जाम के दृष्टिकोणसँ टोटल सिलेक्टेड क्वेश्चन अछि जे बहुत ज्यादा महत्वपूर्ण अछि। सबसँ पहिले अहाँ सब जे छै वीडियो के अपना मित्र में दोस्त सब में शेयर कऽ दियौ, जाहिसँ हुनका सबके पता चलि जायत अहाँके क्लास जे छै प्रारंभ भऽ गेल अछि। पार्ट 2 अछि, 50 तक हम बतायब। एहिके बाद पार्ट 3 के लऽ के आयब, जाहिमे 25 गो क्वेश्चन सेहो रहत। तऽ के सब कतऽसँ अहाँ जुड़लहुँ हन, अहाँ अपन सब नाम कमेंट में जरूर बतायब और प्रयास करब अहाँ सब एक एक शब्द पर ध्यान देबाक, जाहिसँ अहाँ सबके बढ़िआँसँ लघुत्तरीय के साथ साथ एहिमे कुछ जे क्वेश्चन बनै छै MCQ सेहो अहाँ सबके तैयारी भऽ जायत। चलू हम एक क्लास के हम प्रारंभ कऽ रहल छी और देखै छी पहिल क्वेश्चन। ई क्वेश्चन हम बता देने छी कि रूना के छथि, रूना के छथि जानबै तऽ पार्ट 1 में ई हम क्वेश्चन अहाँ सबके बतेने छी कि, मुदा फेर से हम बता दै छी रूना के छथि। रूना जे छै अहाँके अपने ही गामक लाल बाबू कन्या छथि, एहि हिसाबे बहिनक इलाका में छी की। तो रूना के छथि यौ, तो रूना जे छै अपने ही गामक लाल बाबू के कन्या छथि, तऽ एहि हिसाबे बहिनक इलाका में छी की। तऽ ई छल अहाँके क्वेश्चन 1। देखियौ लघुत्तरीय क्वेश्चन में जे छै अहाँके मैथिली में विशेष कऽ बेसी नहि, 1 से 2 लाइन में अगर अहाँ सबके उत्तर याद यऽ ने, अगर लिख देबै तऽ नंबर जे छै मैथ के तरह अहाँ सबके नंबर नहि कटत। ठीक छै, मैथिली में नंबर अहाँ सबके बढ़िया उठत, खाली लिख कऽ एबै तब। जरूर नहि छै हमरा 5 लाइन लिखैके छै, मुदा अगर याद यऽ तऽ लिख सकै छी, नहि तऽ अहाँ जतबे बता रहल छी ओतबी लिख सकै छी, अहाँके बढ़िया के बढ़िया नंबर जरूर भेटत। ठीक छै, 2 नंबर क्वेश्चन अछि, सॉरी 25 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, चंद्रशेखर झा के छथि, ओ कतऽ पदस्थापित छथि एवं कतेक दिनसँ गाम नहि आयल अछि। देखियौ एहिमे अहाँके लघुत्तरीय क्वेश्चन छै, कुछ कुछ अहाँके देखियौ तऽ एहिमे MCQ question सेहो छुपल छै, ठीक ने। चंद्रशेखर झा के छथि, ओ कतऽ पदस्थापित छथि, ओ कतेक दिनसँ गाम नहि आयल अछि। जानबै चंद्रशेखर झा रूना के पति छथि, ओ मणिपुर में पदस्थापित छथि, कतऽ? मणिपुर में पदस्थापित छथि। ओ 3 दिनसँ, यानी सॉरी 3 वर्षसँ, कै सालसँ? 3 वर्षसँ गाम नहि आयल अछि। की कै सालसँ? 3 वर्षसँ गाम नहि आयल अछि। देखियौ तऽ एहिमे अहाँके 3 गो छै ने MCQ। Chandrashekhar Jha Runa के छियै पति छियै, कथी? रूना के पति। ओ कतऽ अछि पदस्थापित? तऽ मणिपुर फ्रंट में पदस्थापित अछि। ओ कतेक दिनसँ गाम नहि आयल अछि? तऽ 3 सालसँ गाम नहि आयल अछि। ठीक छै, क्वेश्चन 26 अछि अहाँके, दुरागमन बाद चंद्रशेखर झा एक राति रूना के की जांच केलखिन? विवाह के बाद ध्यान देबै, दुरागमन के बाद जे छै चंद्रशेखर झा जे छै अपना पत्नी रूना के की जांच करै छै? तो ध्यान देबै, ओ अपना पत्नी रूना से कहै छै अहाँ अपन जे छै नाकक बेसीर हमरा दऽ दिअ, ओकरा हम जे छै बनकी लगा कऽ सेना में जाकऽ हम भर्ती भऽ जायब। मुदा अबोध रूना जे ध्यान देबै, अबोध यानी हुनक जे पत्नी छल रूना, सोचलखिन अगर हिनका अपन नाकक बेसीर दऽ देबै तऽ ई जाकऽ सेना में भर्ती भऽ जायत, आ पता नहि सेना में जैथिन तऽ वापस अयथिन कि नहि अयथिन, यानी कि की भविष्य में की होयवला छै ओहिके सोचि कऽ अपन नाकक बेसीर जे छै रूना अपन पति चंद्रशेखर झा के नहि दैत अछि। मुदा चंद्रशेखर झा भागि कऽ फौज में भर्ती भऽ जाइ छै। के चलू क्वेश्चन 27 अछि अहाँके, कथा वर्णित पात्र हवलदार से रूना कोन संबंध, यानी कि रूना के कोन संबंध अछि? कथा में वर्णित पात्र अछि, यानी कि एहि कथा में जे पात्र एक और अछि हवलदार, हुनका और रूना के बीच में केहन संबंध अछि? यानी भाई दुनू के बीच में बहिनक संबंध, यानी भाई बहन के संबंध अछि। हवलदार के रूना अपन यानी गाम वाला भाई मानैत अछि और हवलदार हुनका अपन यानी गांव वाला बहिन मानैत अछि। ठीक छै, 28 छै, ओ रहता तो बनकी छूटी जायत में निहित रूना के भाव के स्पष्ट करू। ओ रहता तो बनकी छूटी जायत में निहित रूना के जे भाव छै ओकरा अहाँ सबके बताबे के अछि। देखियौ तऽ एहि वाक्य में रूना जे बेसरी नहि देलखिन, यानी कि जे नाकक बेसरी नहि देलखिन बनकी राखै के लेल, ताहि के बाद हुनका पछतावा होइ छै की कियाकि हिनक पति जे छै अहाँके चंद्रशेखर झा भागि कऽ फौज में भर्ती भऽ जाइत अछि, मुदा आब हिनका पछतावा होइ छै जे नाखक बेसी देते देने रहतो रहए तऽ हुनका हमरा प्रति जानबै ईर्ष्या नहि होइत रहए मुदा हुनका हमर नावो जे छै लेबामे या सुनबामे घृणा होइत हैत के ओ सोचै छथिन जे गहनाके हम की करू बनकी लगा कऽ हुनका रुपैआ पठा दी जब चंद्रशेखर झा धन भाई भागि कऽ चलि जाइ छथिन फौजमे भर्ती भऽ जाइत अछि तऽ हिनका रूनाके पछतावा होइत अछि पछतावाके बाद चाहै छथि जे हम की करू अपन नाकक बेसीके बनकी लगा दै छी आ ताहिके बाद ओ रुपैआ जे छै हुनका पठा दै छी बादमे हिनका पछतावा होइ छै जखन मांगलखिन तखन तऽ नहि देलखिन मुदा बादमे हिनका पछतावा होइत अछि 29 नंबर क्वेश्चन अछि असत्य पर सत्यक विजय निश्चित थिक हाथी दांत एकांकी के आधार पर लिखो के देखियो ध्यान देबै सही बात छै ने असत्य मार्ग पर चलनिहार एकांकी नायक के अंत में हथकड़ी लागैत अछि हथकड़ी लगैत अछि ई भेल असत्य पर सत्य के जीत याद छै ने अहाँके हाथी दांत एकांकी में नेताजी और जे बिजली देवी छलै रहए जे दुनू जे छै अहाँके दुनू मिल कऽ गलत काज करै छल रहए के गलत काज करै छल रहए लोक सबके शोषण करै छल रहए अंत में नेताजी के और बिजली देवी के हथकड़ी लगा कऽ पुलिस लऽ जाइ छनि और जेल में बंद कऽ दै छै की ई भेलै ने असत्य पर सत्य के जीत की यानी केतनो अहाँ पाप करै छियै आइ नहि काल्हि ओहिके परिणाम अहाँके भुगतऽ जरूर पड़त तऽ नेताजी के छै ने कहै छै असत्य पर सत्य नेताजी देखाबैके लेल की खोलने छलखिन रहए आश्रम खोलने छलखिन रहए कथी आश्रम खोलने छलखिन रहए मुदा ओहि आश्रम में महिला सबके साथ दुराचार दुर्व्यवहार करै छल बादमे हुनका पुलिस हथकड़ी पकड़ि हथकड़ी लगा कऽ लऽ जाइत अछि किनका नेताजी के आओर हुनका संग दै वाला बिजली देवी छलखिन रहए महिला हुनको ठीक चलू क्वेश्चन नंबर 30 अछि अहाँके जनता कथी के विरोध में नारा लगबैत अछि जनता कथी के विरोध में नारा लगबैत अछि तऽ जनता जे छै अहाँके अत्याचारी घुसखोर ढोंगी के विरोध में नारा लगबैत अछि की जनता जे छै अहाँके अत्याचारी जनता पर अत्याचार करैत अछि घुसखोर अछि जे ढोंगी अछि हुनका के विरोध में हुनका विरोध में हुनका विरोध में नारा लगबैत अछि छै ने चलू 31 नंबर क्वेश्चन अछि अहाँके गीत पंचाशिका में उद्धत 5 गोट नचारी विषयक नाम लिखू गीत पंचाशिका में कहै छै 5 गोट नचारी जे छै 5 गोट नचारी के नाम अहाँके लिखबाक अछि पहिले अछि अहाँके योग प्रकारक नचारी कथी योग प्रकारक नचारी तत्व ज्ञान कथक कथन नचारी भक्ते शौर्य अपराध क्षमा नचारी न्योपदेश नचारी आ मानव विषयक नचारी ई भेल अहाँके 5 गोट नचारी जे अहाँके याद करबाक अछि गीत पंचाशिका में जे 5 गोट नचारी के नाम लिखल अछि इएह नचारी अहाँ याद कऽ लेब नहि तऽ अहाँके जे नचारी याद हैत भगवान शिव के ओ याद जरूर कऽ लेब ठीक छै 32 नंबर क्वेश्चन अछि अहाँके जगज्योति मल्लक संक्षिप्त परिचय लिखू ध्यान भाई तऽ जगज्योति मल्ल नेपाल के सुप्रसिद्ध नेपालक सुप्रसिद्ध साहित्य संगीत ओ नाट्य कला रसिक छलखिन रहे के जगज्योति मल्ल जे छै अहाँके नेपाल के प्रसिद्ध साहित्य संगीत ओ नाट्य कला प्रसिद्ध महाराजा धीराज जगज्योति मल्ल हिनक जे छै अहाँके राजकाल जे राज केलखिन कहिया से कहिया तक 1618 से लऽ कऽ 1633 तक कहिया तक 33 तक बुझलहुँ यानी भाई नेपाल के प्रसिद्ध साहित्य संगीत ओ नाट्य कला रसिक महाराजाधिराज जगज्योति मल्ल हिनक जे छलखिन अहाँ राज काज केलखिन राजपाट हिनक छल 1618 से लऽ कऽ 1633 धरि हिनक जगज्योति मल्लक 33 नंबर क्वेश्चन अछि अहाँके झिंगुनाथ झा पिता के नाम की रहथिन झिंगुनाथ झा पिता के नाम की रहथिन तऽ झिंगुनाथ झा पिता के नाम छल टेकनाथ झा की रहियो नाम यानी एतबी लिख देबै ने तऽ अहाँके 2 के 2 नंबर भेटत सोचियौ कितने आसान छै ने मैथिली में लघु उत्तरीय क्वेश्चन सब झिंगुनाथ झा पिता के नाम की छल तऽ टेकनाथ झा ई बताउ अहाँ सबके क्लास केहन लागि रहल अछि के सब लाइव जुड़ल छी अहाँ सब बहुत बढ़िया सबके जुड़ल रहू संख्या अहाँ सबके मुदा कम अछि प्रयास करबाके मैथिलीके चाहै छी अहाँ सब बढ़िया तैयारी करैके तऽ अहाँ सबके संख्या रहैके चाही बेसी मुदा कम अछि कोइ बात नहि हम पढ़ा रहल छी अहाँ सब ध्यान से पढ़ि लिअ एक दू बेर वीडियो के देख लेब जाहिसँ अहाँ सबके सब क्वेश्चन याद भऽ जायत ठीक छै चलू 34 नंबर क्वेश्चन एहि कथा में तिरु के छथि एहि कथा में तिरु के छथि तिरु ध्यान देबै एहि कथा में तिरु के छथि तऽ त्रिपुराक प्रचलित नाम तिरु छनि हिनक त्रिपुराक प्रचलित नाम तिरु अछि ओ स्वर्गीय टेकनाथ झा के पुत्री आ कथाक जे नायक छल राधाकांतक पत्नी छलखिन रहे के तिरु छै ने। त्रिपुराक प्रचलित नाम की छल? पूछत अहाँके कि त्रिपुरा के प्रचलित नाम की छल? तऽ तिरु नाम छल। ओ स्वर्गीय टेकनाथ झा के पुत्री आ कथाक जे नायक अछि राधाकान्त हुनक की छल? पत्नी छलिन। आ ओहि एहि कथा के की छथि? नायिका छथि। कथी छथि? नायिका। याद रखब। 35 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, प्रस्तुत कथा में राधाकांत के परिचय दियौ। एहि कथा में राधाकांत के परिचय दियौ। तऽ राधाकांत चौधरी कांत जनबै, राधाकांत चौधरी छेबै, राधा जनबै, राधाकांत चौधरी चंडीपुरक रामसागर चौधरी के छल? पुत्र छला रहे। की जानबै प्रस्तुत कथा में राधाकांत के कहै छै परिचय देबाक लेल, तऽ राधाकांत चौधरी चंडीपुरक रामसागर चौधरी के पुत्र छलाह। के छलाह? पुत्र छलाह। की 36 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, झिंगुरनाथ झा के छलाह? झिंगुरनाथ झा के छलाह? के झिंगुरनाथ झा, क्वेश्चन नंबर 36 अछि, झिंगुरनाथ झा के छलाह? झिंगुरनाथ झा तेरू तिरु के ज्येष्ठ भाई छलाह। झिंगुरनाथ झा तिरु के ज्येष्ठ भाई छलाह। के ज्येष्ठ भाई, ठीक ने? याद रखम, झिंगुरनाथ झा के छलाह रहे तऽ तिरु के बड़ भाई यानी बड़का भैया, ज्येष्ठ भाई। 37 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, राधाकांत तिरु हाथ पकड़ी कोन तरह ध्यान कोन तरहक प्रस्ताव रखलखिन? राधाकांत जे छै ललका पाग पाठ लगे छै ललका पाग कथासँ, तऽ राधाकांत तिरु के हाथ पकड़ि कऽ कोन तरह के प्रस्ताव रखै छथि? जानबै तऽ राधाकांत जे छै तिरु के हाथ पकड़ि लै छै, कहै देखियौ हम जे छै दोसर विवाह कऽ रहल छी। तिरु की करथिन? अन्दरे अन्दरे जरै छलखिन। कहै कोइ बात नहि, अहाँके सुख खुशीमे हमर खुशी अछि, अहाँके जे इच्छा भऽ रहल अछि करू, अहाँ बस खुश रहू, हम हमरा आओर की चाही सोचियौ। एगो पति कहै छै हम दोसर विवाह कऽ रहल छी आ तीरू जे छै अन्दर अन्दर जरै छल, मुदा की करथिन रहए? अहाँके जे इच्छा इच्छा अछि करू, की हम नहि मना करब अहाँके, अहाँके खुशीमे हमर खुशी अछि। की तऽ राधाकान्त तीरूके हाथ पकड़ि कऽ दोसर विवाहक लेल प्रस्ताव रखैत अछि जे हम दोसर विवाह कऽ रहल छी। बताउ अखन के जे कोई कहते पति जे अपना पत्नी के हम दोसर विवाह कऽ रहल छी, तऽ के केकरासँ करबही तू बात पहिले है नहि, हम फरिया लेबै पहिले। बताउ भऽ सकै छै? अखन तऽ सम्भव नहि छै। अगर रहितो या एगो के रहिते दोसर विवाह आइ के समय मे, अखन के समय मे हजार बेर सोचऽ पड़त की। मुदा ई सब भऽ सकै छै पहिले के समय मे होय, मुदा अखन नहि भऽ सकैत अछि। राधाकान्त दोसर विवाह किया करै छलै रहै? मतलब किएक करऽ चाहै छलखिन रहै? राधाकान्त जे छै अहाँके दोसर विवाह किया करऽ चाहै छलखिन रहै? देखियौ राधाकान्त के अपन पत्नी तिरु संगे अनबन भऽ गेल रहै। कथी अनबन जाइ छै ने? राधाकान्त के अपन पत्नी तिरु संग की भेलै रहै? अनबन भऽ गेल रहै। कहिया से अनबन भेलै रहै यौ? विवाह भऽ कऽ आबैत अछि आ जाइ छै ने पोखरिमे जाके हेलबाक लेल, आ पूरा गाँवमे काना कानी भऽ लगै छै। बताउ राधाकान्त के कनिया जे छै कन काल्हि बियाह भेलै आओर आइए पोखरिमे हेलै छल। आओर राधाकान्त अपना पत्नी से पूछै छै तिरु से, की अइ ई बताउ अहाँ जे छै कन पोखरिमे हेलै छलखिन, हेलै छलियै रहए? तऽ तिरु कहै छै के कहलक हन अहाँ की? बताउ तऽ ऐ एना भए नहि सकै छै, हम कहाँ रहियै पोखरिमे हेलैत उलैत? बताउ आइ बियाह भऽ के एलै आ सुबह जाके पोखरिमे चुबकी लगबै छलखिन हँ के? तिरु। आ पूछै छनि हिनकर पति राधाकान्त अपना पत्नीसँ, नहि नहि के कहलक हन, हम जे छै पोखरि उखरिमे हम नहि नहाइ छलहुँ रहए। तखनी से दुनूमे अनबन भऽ जाइत अछि, तखनी से बज्जा भूकी सब बंद भऽ जाइत अछि। एहिके लेल कहै छै आब एकर जे छै अहाँके राधाकान्त सतमे चननपुर वाली के राधाकान्त सतमे रहै ने चननपुर वाली, अपना बेटा के, अपन बेटा नहि रहै कनि सतमाय छलखिन रहए, चढ़बै बढ़बै छै तऽ तू तिरु के छोड़ि दही, तिरु तिरु के चालि चलन ठीक नहि छौ, सोची काल्हि बियाह भऽ के एलौ आओर आइए जाके पोखरिमे नहाइ छलौ रहए, हेलै छलौ रहए, पूरा गाँवमे तोहर नाव हमर नाव बदनाम कऽ देलक, नहि छोड़ू। तऽ ताहिके लेल राधाकान्त दोसर विवाह करै लए चाहै छलखिन रहए। प्रश्न अछि अहाँके 39, चननपुर वाली के रहथिन? तऽ चननपुर वाली राधाकान्त के रहे सतम्या, अखन बतेलहुँ ने, चननपुर वाली राधाकान्त के सतम्या रहे। इएह ने चढ़ा बढ़ा कऽ कहलकै राधाकान्त के तू दोसर विवाह कऽ ले, के कियाकि तिरु के चालि चलन ठीक नहि छौ। चलू क्वेश्चन नंबर 40 अछि अहाँके, मैथिल स्त्रीक जीवन की अछि प्रस्तुत पाठ में? मैथिल स्त्री के जीवन की अछि एहि पाठ में? जानबे तऽ प्रस्तुत पाठ में मैथिल ललना अपन पति सँ अपमानित रहबाक बादो बादो घरक उचित विहित काज करैत कोना में कनैत रहैत स्त्रीक जीवन जियैत अछि, है ने? यानी कि एहि पाठ में याद रखम जे छै तीरू के जब झगड़ा भऽ जाइ छै पति सँ, साउस सँ, मुदा झगड़ा भेला के बाद ओ घर के सब काम काज करे करै छलखिन रहए। ई नहि झगड़ा भऽ गेल कोनो काज काम काज नहि करब, यानी कि कनैत बजैत जे धनबै कानिओ कऽ घरके सब काम काज कऽ कऽ सबके लेल खाना उना बनबै छलखिन रहए, घरके निपै छलखिन रहए, आ कोनामे बैठ कऽ कनैत रहै छलखिन रहए। ई अछि अपन मिथिलाके हाल छै कि नहि के तीरू के। चलो क्वेश्चन चलै छी 41 पर। ललका पाग पुरुषक माथक की होइत अछि? यानी ललका पाग पुरुषक माथक स्त्री होइत अछि। तखन ने राधाकांत तीरू से कहै छै लाबू ललका पाग, हम दोसर विवाह कऽ रहल छी। मुदा तखनिये जे छै होइ छै विवाह, की होइ छै यौ? नहि, विवाह नहि होइ छै ने। राधाकांत के अंदर आत्मा कहै छै नहि नहि हमरा दोसर विवाह नहि करबाक चाही, तिरुए ठीक छै। ललका पाग पुरुषक की होइ छै? तऽ ललका पाग पुरुषक माथक स्त्री होइत अछि। कथी स्त्री होइत अछि? क्वेश्चन नंबर 42 अछि अहाँके, क्रिसमस कोन समुदायक पर्व थिक, ई कोन दिन मनावल जाइत अछि? क्रिसमस कोन समुदायक पर्व थिक, ई कोन दिन मनावल जाइत अछि? जानबै तऽ क्रिसमस जे छै अहाँके ईसाईक सबसँ पैघ पबनी अछि। क्रिसमस ईसाईक सबसँ पैघ पबनी अछि आ ई पबनी 25 दिसंबर के मनावल जाइत अछि, विशेष कऽ कतऽ? तऽ पिकेडली लंदन में। की किया तऽ ईसाईक सबसँ बड़का देश छै ने, या इंग्लैंड जे हिंदुस्तान के गुलाम बनेलकै रहए। की तऽ क्रिसमस कोन समुदाय के पर्व छियै यौ? क्रिसमस जानबै ईसाई के सबसँ पैघ पाबनि अछि। जेना हमरा अहाँके मिथिलांचलक अछि ने छठि पाबनि सबसँ बड़ कहै छै, सबसँ बड़का पाबनि, पैघ पाबनि, ओनाहिते जानबै क्रिसमस जे छै अहाँके ईसाईके सबसँ पैघ पाबनि अछि। और ई पाबनि यानी कि हिनका सबके जे छै पर्व 25 दिसंबर के मनावल जाइत अछि, विशेष कऽ कतऽ? पिकेडली लंदन में। चलू चलिए इस क्वेश्चन में 43 पर व्हाइट यानी कि स्वेट क्रिसमस ककरा कहल जाइत अछि, कथी के ई सूचक अछि? यानी क्रिसमस के अंतिम दिन, क्रिसमस के अंतिम दिन में यदि बर्फ खसैत अछि तकरा, यानी कि बर्फ के नहि होइ छै, व्हाइटे ने होइ छै, तऽ क्रिसमस के अंतिम दिन में यदि बर्फ खसैत अछि तऽ ओकरा व्हाइट यानी उज्जर क्रिसमस कहैत अछि। और ई जे ध्यान शुभ मानल जाइ छै। यानी क्रिसमस के अंतिम दिन में यदि बर्फ खसैत अछि ओकरा व्हाइट यानी उज्जर क्रिसमस कहैत छैक तथा ई शुभ लक्षण मानल जाइत अछि। किनका सबके लेल? ईसाईक सबके लेल। ठीक छै, किनका सबके लेल? ईसाईक सबके लेल। क्वेश्चन नंबर 44 अछि अहाँके, बड़ा दिनक अवसर पर सरकार ग्रीटिंग कार्ड, बड़ा दिनक अवसर पर सरकार ग्रीटिंग कार्ड वितरित करैके लेल सरकार कोन वैकल्पिक व्यवस्था करैत अछि, एकर किएक बाध्यता भऽ जाइत अछि? क्वेश्चन छल की ध्यान भाई, तऽ डाक विभाग में काम करे वाला जे डकिया सब होइ छै ने अस्थायी होइ छै, यानी कि जरूरी छै मान चलू साल में 50 गो के तऽ 50 गो डकिया रहै छै। मुदा क्रिसमस के जखन पर्व आबैत अछि तऽ अनेको सब जगह से ग्रीटिंग कार्ड पहुंचैत अछि, तऽ ग्रीटिंग कार्ड के संख्या बहुत ही बेसी भऽ जाइ छै। आ डकिया की छै? अस्थायी छै। डकिया बेचारा सब दिन राति केतनो कार्ड जे छै अहाँ सबके सब जगह पठाबैत अछि तैयो कार्ड सब रखले रहैत अछि। तऽ ओहि समय विद्यार्थी सबके कहै छै अहाँ सबके हम कुछ पेमेंट कऽ देम, पैसा देम, अहाँ सब की करू डकिया बनि कऽ क्रिसमस के पर्व के बीच में की करू अहाँ सब ग्रीटिंग कार्ड के जैथन के अछि, जिनकर जिनकर अछि ओहिठाम पहुंचा दियौ। के तऽ डाक विभाग में अस्थायी बटनिहार लोक रहैत अछि। बहाल कर आ लड़का सबके नया नया विद्यार्थी सबके ओहि क्रिसमस के समय में बहाल यानी कि नया नया नियुक्ति कयल जाइत अछि। आ ओ सब जे छै अहाँके दिन राति बेसी पैसा पर काज करैत अछि। के कि नया नया लड़का सबके नया नया विद्यार्थी सबके क्रिसमस के शुभ अवसर पर जे डाक विभाग में बहाल करल जाइ छै और जेनाहिते क्रिसमस समाप्त होइत अछि हुनका सबके पद सँ फेनो हटा यानी कि हटा देल जाइ छै। क्वेश्चन नंबर 45 अछि अहाँके, क्रिसमस अवसर पर लंदन में बेसी सड़क दुर्घटना किए होइत अछि? सरकार एकर निवारणक कोन प्रक्रिया अपनाबैत अपनाबैत अछि? जानबै क्रिसमस के अवसर पर लंदन में बेसी सड़क दुर्घटना किए होइत अछि? सरकार एकर निवारण के लेल कोन प्रक्रिया अपनेने छथि? देखियौ तऽ क्रिसमस में केवल लंदन में 500 से बेसी सड़क दुर्घटना में लोग सब यानी कि मारल जाइ छै। सोचियो लंदन में जे क्रिसमस के पर्व में एते भीड़ रहै छै, एते भीड़ रहै छै कि सीधा लंदन के खाली बात करल जाय तऽ 500 से बेसी लोग सड़क दुर्घटना में मारल जाइत अछि, मरैत अछि। आब एकरा रोकक हेतु सरकार जे छै अहाँके ड्राइवर सबके शोणितक जांच होइ छै, यानी कि ओ नशा केनहु छथिन ड्राइवर सब, हुनका जांच करल जाइ छै और जे नशा कऽ के गाड़ी चलबै छलखिन रहए हुनका सबके दंडित यानी कि दंड देल जाइत अछि। के ध्यान देबै, एकरा रोके के लेल की करल जाइ छै तऽ ड्राइवर सबके जांच होइ छै जे अहाँ सब बेसी तऽ दारू शराब नहि ने पीने छी। के कतऽ? लंदन में। जैसे अगर बेसी देखियौ बेसी छै अहाँके जे पीने सब रहै छै ने, सड़क दुर्घटना हुनके से बेसी होइ छै लंदन में। तऽ क्रिसमस में तऽ संख्या बहुत बेसी रहै छै ने। चलो क्वेश्चन नंबर 46 अछि अहाँके, संता कलोसक संदर्भ में नैना सबके कथी के प्रलोभन देल जाइत अछि? संता यानी क्रिसमस पर्व के बात करल जाइ छै। ध्यान देबै, क्रिसमस के राति में संता क्लेश घरक चिमनी दऽ कऽ ओकरा सबके सनेस दऽ जायथिन, ई कहि ओकरा सबके सुतावल जाइत अछि। ध्यान देबै, क्रिसमस के राति में संता क्लेश घरक घरक चिमनी दऽ कऽ ओकरा सबके सनेसक दऽ दै छथिन आ ई ओकरा सबके कहि कऽ सुतावल, बच्चा सबके सुतावल जाइत अछि। 47 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, लंदनक इरोज सादृश्य भारतक कोन मूर्ति से कयल गेल अछि? लंदनक इरोजक सादृश्य भारतक कोन मूर्ति से कयल गेल अछि? ध्यान देबै, तऽ लंदनक इरोजक सादृश्य भारत के बम्बे में छै ने फ्लोरा फाउंटन, यानी कि फ्लोरा फाउंटन से बेसी सुंदर छै। कहल जाइ छै लंदन जे इरोज छै ने, लंदनक इरोज बम्बई के जे फ्लोरा फाउंटन अछि ओहिसँ बेसी सुंदर छै। 47 के बजते अहाँके याद रखम, हम लगल ऑब्जेक्टिव पढ़ा रहल छी तऽ अहाँ सबके हाल समाचार बताउ की छै, समझ में आबै छै ने? पिकैडली कतऽ अछि? पिकैडली कतऽ अछि? तऽ ध्यान देबै, पिकैडली जे छै अहाँके लंदन में अछि। कतऽ? लंदन। पिकैडली, पिकैडली सर्कस, ध्यान देबै, पिकैडली में पिकैडली सर्कस, सर्कस अछि। पिकैडली में की अछि अहाँके? पिकैडली सर्कस अछि। और ई अछि कतऽ? ध्यान देबै, तऽ ई अहाँके लंदन में अछि। लंदन यानी कि कतऽ जानते छियै ने? इंग्लैंड में। पिकैडली कतऽ अछि? पिकैडली, पिकैडली सर्कस अछि और ई अछि कतऽ? तऽ लंदन में अछि। 49 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, दीनानाथ कोन काज करै छथि? या दीनानाथ कोन काज करै छथि? अपन वृत्तिके प्रति ओ कतेक संतुष्ट बुझि पड़ैत छथि? दीनानाथ कोन काज करै छथि? अपन वृत्तिके प्रति ओ कतेक संतुष्ट बुझि पड़ैत छथि? लिखू। तहन दीनानाथ जे छै दरोगा के नौकरी करै छलै रहए। दीनानाथ दरोगा के नौकरी करै छथि, ओ अपन वृत्तिके प्रति संतुष्ट रहै। किया ने संतुष्ट रहतै? कियाकि ओकरा तऽ घुसखोरे में बहुते पैसा सब आबै छलै रहए ने। दीनानाथ जे छै ध्यान देबै दरोगा छलै रहए आ ओ चौबट्टी पर बैठे छलखिन रहए और ओवरलोड सबके पकड़ि पकड़ि कऽ चलान काटै छलखिन रहए के दीनानाथ। ताहि के लेल ओ अपना वृत्तिसँ अपना काजसँ संतुष्ट छलाह के दीनानाथ। 50 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, उपरागक स्वर में शीला की बजलिन? उपरागक स्वर में शीला की बजलिन? उपरागक स्वर में शीला बजली अपना पति दीनानाथ सँ, एक भोरे गेल अखन आयल छी अहाँ, यानी कि भोरे जे गेलिए हन अखन एलो हन आ फेरो जायब, 12 से झाटू एहन ड्यूटी के, ने नहाय के ने खाय के ने कुछ करे के समये ने टाइमे ने समय ने भेट रहल अछि। यानी भाई उपरागक स्वर में शीला जे छै अहाँके दीनानाथ के रहै, दीनानाथ के पत्नी रहै के पत्नी के उपराग दै छथिन अपना पति के, किनका? दीनानाथ के। उपराग स्वर में शीला बजली, एक भोर के गेल अखन अयलू हन और फेरू जायब, 12 से झाटू एहन नौकरी के, के एहन ड्यूटी के, ने नहाय के ने सनाथ के होय के, यानी कोनो नहाय खाय के कोनो समये ने भेट रहल अछि अहाँ सबके। चलू अंतिम क्वेश्चन अछि अहाँके, देखियौ एगो क्वेश्चन विषय छै, एहिके बाद छै 25 क्वेश्चन लऽ कऽ अहाँके थर्ड पार्ट लऽ कऽ आयब, भेल 50-51 क्वेश्चन। दीनानाथ पर परिवारक कतेक सदस्यक आर्थिक निर्भरता छलनि? दीनानाथ पर परिवारक कतेक सदस्यक आर्थिक निर्भरता छनि? दीनानाथ पर परिवारक 8 सदस्यक आर्थिक निर्भरता छनि, ने ओवरलोड के ने के ई कोन पार्ट से लेल गेल छै? तऽ अहाँके ओवरलोड से। याद रखम, दीनानाथ पर परिवारक कतेक सदस्यक आर्थिक निर्भरता छलनि? दीनानाथ पर परिवारक 8 गो सदस्यक आर्थिक निर्भरता छलनि। कए गो यौ? 8 गो। एहि प्रकार से आइ के क्लास भेल एतै समाप्त। बताउ अहाँ सब क्लास केहन लागल? अगर बढ़िया लागल तो कमेंट करू, है ने, वीडियो के लाइक करू, शेयर करू, मित्र दोस्त सबमे शेयर कऽ दियौ। ठीक, काल्हि फेर अहाँ सबके लेल मैथिली के एम सी क्यू क्वेश्चन लऽ कऽ आयब, यानी कि 50 गो एम सी क्यू क्वेश्चन लऽ कऽ आयब। काल्हि के क्लास एम सी क्यू हैत। ठीक छै, तऽ कैसे छी अहाँ सब लाइव में जुड़ल? बहुत बढ़िया सब जुड़लहुँ, अहाँ सब क्लास देखलहुँ, बहुत बढ़िया। अहाँ सब एक दू बेर वीडियो के देख लेब, जाहिसँ अहाँ सबके बढ़िया से तैयारी भऽ जायत। ठीक छै, तऽ क्लास के एतय समाप्त कऽ रहल छी। कमेंट देख रहल सबके कमेंट हम देख रहल छी, कोई बात नहीं। ठीक छै, तऽ जय श्री राम, राधे राधे, शुभ रात्रि। मिलै छी काल्हि एगो नया क्लास लऽ कऽ।